ट्रक बुलाणी रे बुलाई नपारी पहाड़ उपरकू माड़ी जाई दुर्घटनाग्रस्त है। रायगड़ा मझी घरियाणी मंदिर ब्रिज बुलाणी निकट में गोटे कोयला बोझी ट्रक ब्रेक फेल होई पत्थर को पिटी होईछि। प्राप्त सूचना अनुसार कोयला बोझी ट्रक को मुख्य चालक चलाउथिला, ट्रक रो हेल्पर चलाउथिले बोली सुनिबाकू मिलिछि। आंध्रपटू हेल्पर द्रुत गति में आसी बुलाणी निकट में बुलाई नपारी ट्रक को आयत्त कर नपारी सम्मुखरे थिबा पहाड़र पत्थर उपर को पिटी होई दुर्घटना घटाइछंती। ट्रकटी आंध्र प्रदेश विशाखापट्टनम पटरु आसी छत्तीसगढ़ प्रदेश महासमुद सहर को जाउथिबा बेले रायगड़ा रे दुर्घटना घटाइछि। छत्तीसगढ़ ट्रक बोली कहउछंती उपस्थित ट्रक चालक माने। दुर्घटनाग्रस्त ट्रक्र नंबर CG04MR 2671 एवं ट्रकटी पत्थर को पिटी हेबा जोगु ट्रक्र केबिन भांगी जाइछि। विलंबित राति रे घटिछि एभली भयानक घटना। दुर्घटना रे आहत ट्रक चालक जिला सदर मुख्य चिकित्सालय रे चिकित्सित हेतिबा सूचना मिलिछि। यातायात रे कोनोसी असुविधा हेउ नाही, सामान्य विलंब हेउथिबा यातायात करुथिबा अन्य ट्रक चालक माने कहूथिबा सुनिबाकू मिलिछि। घटनास्थल रे पुलिस पहुंची एक मामला रुजु करी तदंत जारी रखिछंती एवं ट्रक को दुर्घटना स्थल रु हटाइबा पई योजना करुथिबा जणा पड़िछि। रायगड़ा रु आशुतोष कुमार पटनायक रिपोर्ट, संघर्ष टीवी।